ताहि दुआरे सौंसे के भीख मांगे छै बाबा के नाम पर से नहि देखै छी गे से भीख भीख तोहर बाप मांगे कहि देलियौ हमरा बाप पर नहि जो, ठीक तोहर छै बाप ने? पर नहीं जो। हमरा बाप पर तोरा नहि जो। बाप पर नहीं तोरा बाप के पूजा करियो तू तू हैं? भीख मांगे नहि जे हो छी, ससुर देखने छी? देवता आ तू हमरा भीख मांगे नहि हमरा छी? बाप दादा के तू जे हाँ? छै ओ कटबी तहन ने की तू हैं? कटबो न ओ। कटबो न अच्छा, कटबे हम करबो सबको ई, ठीक छै ने कटबी तहन तऽ की तोरा खानदान के कुट्टी कुट्टी हाँ, कुट्टी कऽ कथी कऽ काटि के- देबो कथी के साथ काटि देबो गे। जाही ने छौ ओते दाम हाँ? छै ने? ओते छौ दाम ओते पता छौ चलि बाप जेतौ मे दाम गे पता चलि जेतौ गे विक्रम तऽ कतौ जाय नहि चाहै छै बुझलही ओकरा के बाढ़ि लऽ कऽ झाँटि देतौ रोमन सा जाहि द्वार पर जेतै ने, ओ द्वार जे छै ने स्वर्ग भऽ जेतै। टुनकी बाबन साथ पर खाइयो ने या तकर बाद हमरा संगे लड़ाइयो करैया गे, हाँ? एहिठाम तऽ ओ टुनकी बात वाला करबै। देखी ने कनि एहिठाम मारि तऽ ओ कऽ, बात देखी ने करबै। देखी घुसि तू नहि मारि कऽ कनि लड़बै, घुसि लड़बो नहि तऽ जो घर में जो सुत कर घर जो सुत कर नहि जाउ, घरमे एतऽ बैसल रहब हाँ? पलंग हमर माय बाप के देलियै कहीं भेल ओतै ओकरा माय- घर देखने रही गे, एहने पलंग, एहने देखने पलंग। रही बे- पलंग ओ नहि हाँ? देखने छलियै मैं नहि देखने छलो रो मैं जे गेल ऊपर मैं- से मैं- मैं देखने छलो तोहर दान की तऽ नानी देखने छलो गे। तब ना तोर दादा देखने छलो कल्ला अथी कर कल्ला देबो। खन देखी बुझले ने ने? तोर हाँ। कन देखी ना तोर के देखी ने तऽ बाप दादा पर हमरा जाइए बाप जेबे करबो दादा बाप दादा पर अपना बाप दादा पर करै जाए छी तऽ तोरा बड़ बाप के खराब फोन। देखी तोरा बाप के फोन कर। कार्तिक साथ में कार्तिक साथ में बाप के फोन करबी हाँ अपना बेटी के लऽ अच्छा कऽ चलि चल जा चल जेबो चलि। चल जेबो हम हमरा बाप के फोन करबी आ तब कथी कर? हाँ, फोन चुस। तोरा पर खा जेबो तोरा उसरन डी कऽ देबो सबके तकर बाद जेबो अही तऽ हम ठीक छै हम ने? तोरा ओ बात कऽ देबो हम के देखी ने और बात कऽ जे के लगा देखी तू ने पागल भऽ गेल तू पगले गेल पागल भऽ गेल ठीक छै ने तोरा रांची में दऽ हम अपन जमीन जायदाद बेच कऽ तोरा जे छै रांची में दऽ देबो, तोरा बुझलियै अपना लेल तऽ छौहे ने अपना लेल तऽ भीख मांगे छै हमरा हम भीख मांगे छियै तहन भीख- की? गे तू भीख ओ तऽ मांगबै हमरे सन छै के लोक जे भीख मांगि मांगि दै छियौ खाय लेल ठीक छै ने अखने केओ एतौ आ मारतौ लागि इहो से खेनाइ एतऽ से चलि जेतौ ठीक छै ने हमरा हँ के तोरा माय के दूध पीने जे हमरा मारत सबक जे रखने छी ई- सबक जे रखने छी जाइ ने तकरा लग बाजू ने कनि हे हाँ? तू तू कथी छी ओकर हैं? तू कथी छी ओकर ए, हैं? टुनकी बा नहीं तू तो की बा नहीं तू छा गे छौड़ा से नहीं मांगब तऽ नहीं देब एकदम नहीं, बेटा हम पुतोह से ठीक चोरा है, के तू छाड़ो विक्रम तू छाड़ो। ए बौआ विक्रम आइया बौआ तोरे लगे लियो अरे कब बैस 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 ए हम बैसब की बुझलही काका के रोटी दे रोटी दे खाना दे नहीं नहीं बौआ नहीं खेब भरि पेट अखने हम खा गेलियै पुतोह हमर दालि भात सब्जी बनल छै। बैसा न काका बैसा न बौआ हम बैसे ला नहीं एलियो हन बुझलही बुझियो घर से चोरा नुका के बेटा पुतोह से एलियो हन बैस जाओ कथी लेल देख बौआ 5,000 जो हम देने रहियो पैसा हमर बहुत जरूरी है। सएह जखन कहै छियै तऽ हमरा मायके बापके दादाके सब उठै छै नहि कमाइ छै नहि खटाइ छै देखी बौआ कहै छै सास के ससुर हमरा के लग नहि भगवान जकाँ होइ गाली देतै जेना कहै छै के- अपन बाप माय तेना सास ततबे ससुर। नहि कहै छै कोन साल हमरा लग बाजत कोन साल के छै देखी है, देख चल, एहिके मतलब तू तऽ हमरो गाली देला हाँ? है? ओ तोरा नहि देलियह तोरा नहि देलियह काका तऽ की अखन अखन तो अखन खरिया की कहै है? एकरा जे छै ने मिर्गी चढ़ि गेल छै मिर्गी हमरा चढ़ल छै, चढ़ि गेल तोरा देख बौआ ओनाहिते तोरा तोहर बोली ठोर के हमरा बारे में पता है गांव समाज में जा जाके बुराइयो करत रह जा हमर जे हमर पैसा लेने है तऽ कथी कऽ ले एहन बात करै छै एगो बात केहन बात करै छै काका टोल में सबक रखने छी हम चाउर ककरो आटा ककरो पैसा ककरो किछु हाँ ये कन्या। केना हम रहबै काम काज नहि करतै तब वएह कहे वाला छी हम अखन पुतहु छन ने नेंगरा ओतऽ छली घोड़ा तापै छली भोरे भोर नेंगरे हमरा कहलक कि एगो दूगो की कर्जा लेने है तखने हमरा बुझियो पछुआरामे आगि जेतै तें ने हम कहलियै नहि हम अपन पैसा लऽ लै छी नहि तऽ नहि दै वाला है मतलब बौआ हमर पैसा लऽ कऽ हम मरि जेबै आँय? कैला हमरा बेटा पुतोह से बुढ़ारी मारि खे बौआ इएह हमर इएह कहऽ पैसा चाहै लेने छौ छै ने तू? दऽ दे इएह कहऽ चाहै छै ने तू आँय? तोर 5,000 रुपया लेने छियै हम तऽ लऽ कऽ हम चलि जेबै टिंगा बदलि 5,000 जेबै ममूरी है केना केना हम वृद्धा पेंशन जोड़ि जोड़ि के हम चोरा चोरा के रखने छली बेटा हौ काका सबके सुख आ दुख अबै छै बुझलक ने काल्हि तोरो दुख छलह हैं हाँ। बिसरि गेलहक बिसरि ओ बात गेलहक बुझै छी ई तैं तऽ सब देलियौ ई ने सब तोरा जानि कऽ दुख केनाइ भेलै हमर कोनो बाबा ई तऽ नहि कते छै बूढ़ उपकार भऽ केने छै गेलै नहि हाँ? पता छै कोन तोरा तोरा जुआनी में कथी भऽ गेल कमा नहि सकै छै बाबा के नाम से चलते ने बाबा के नाम से अक्कल दादा जे छल कनिया ओएह नाम पर तऽ कुदै छै बाप रे हमरो से दोस्ती बड़ हँ तऽ ओएह नाम पर कुदै छै अच्छा ओकर नाम कहाँ कहाँ नहि चले एकर बेटा पोता सब देखऽ तऽ अखन हमरा पासमे पैसा नहि छै बुझलक एक हफ्ताके समय दऽ हम जोगाड़ कऽ कऽ दऽ देबऽ बुझलक? एक हफ्ता में एक हफ्ता में हमरा ओकर चिटिंगबाजी खर्चा सिखाबै पैसा छै तखन आँय? ओ चिटिंगबाजी कथी सिखेबै हम चिटिंगबाजी कथी सिखेबै 5,000 रुपया लऽ जे छै पाँच 5,000 छै 5 लाख रुपया 5,000 पाँच को सॉरी एगो 5,000 हम 50 बेर कीनब चली अखन नहि छै हमरा पासमे अखन नहि छै देखियौ कनिया अहाँके बात अहाँके सामने बात भेलै हँ ने एक सप्ताहमे देब अगर नहि की देलक करै छन से हम की करबन से तऽ हम फेर आयब तकर बाद देखबै बुढ़वा के ताल नहीं से बुझलियै एहिके बाद तऽ अंडा पर कथी कहऽ चाहै छी हमरा बात मारबे करैया तू तऽ अंडा पे हाँ, मतलब तांदा पति करबा कब? तान तऽ करबो नहि तऽ एक सप्ताह के नाम लिख, एक सप्ताह में चाही तऽ चाही। फेंक देबा मुंह पर, मुंह पर फेंक देबा। अभी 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 कथा सता दिया। अभी बड़का रुपैआ वाला भऽ गेला, बड़का।